तू हमरा आइ तक I love you नहि बजलही, लेकिन हमहूँ जिद्दी आशिक छियै, जिद्दी आशिक। देखी, प्यार दिल से कयल जाइ छै, जबरदस्ती केकरो मुँह से I love you नहि बोलायल जाइ छै। बाबू, जाइ छै कोचिंग। कोचिंग जाइ छ? हाँ, जाइ छै बाबू कोचिंग करे। की भेला? मोन देखै छियै उदास। कहाँ कुछ। नहि ने कोनो चीज? ना। जाइ छै तऽ समय पर अइयही। हँ। नहि रहै छै तऽ हमरे पर बुढ़बा रहै भऽ जैत। आ जाइ छ? हाँ। तऽ मोन लगा कऽ पढ़िह। कोई शिकायत एला हँ? नहि नहि, कोनो शिकायत। अरे, हमरा तऽ तोरा पर भरोसा छ ने। हाँ। आँय, बाप तऽ कहबे करतै ने बेटीके कि जाइ छ तऽ कनि नीक जकाँ जइह, समयसँ आबि जइह आ ककरो ओहिठाम बिना बजेने आ बिना घरमे कहने नहि जइह। हम कहाँ कहियो, जे दिन जाइ छी मायके कहि कऽ जाइ छियै। हँ। जाइ छै बाबू, लेट भऽ गेल। जा जा जा। ठीक। एते समझेला बुझेला से की हुआ वाला है? बेटी है तऽ कहियो तऽ ई पराया धन छै, एकरा बियाह दान करी के छै ने। हाँ। से तऽ सब अपना बेटीके बियाह करै छै, लेकिन पढ़ा समझाना लिखा के मजिस्ट्रेट बना के एहि पर कुर्सी नहीं लगा देबै छप्पर पर आ बैसा देबै छौड़ी के। है, बुझली? तऽ ओ जब पढ़ै लए चाहतै आ ओकरा इच्छा हेतै हम मजिस्ट्रेट आ बनी। पढ़बे करतै, मजिस्ट्रेटे बनतै तऽ अपना सासुर में न रहतै? अहाँके कोन सुख? नहि तऽ हम नहि पढ़बियै? आँय, हम शासन नहि भऽ गेलै। करियै? जतबा पढ़लै ततबा रह दियौ। आब लड़का उड़का देखियौ, नीक जगह बियाह दान कऽ दियौ, बस भऽ गेलै। अहाँ इंतजार करै छी, जब तक उधवा नहीं उठतै तब तक अहाँ बियाह नहीं करब बेटीके, हमरा बुझाइए। हे, हम एखने मौगी केना मेहर करू की? एखने केना बियाह कऽ दियै? अखन पढ़ऽ वाली लड़की छै। आँय, किछु पढ़ि लिख- भेलौ ने ऊँच ऊँच नीच तब बुढ़बा तोरा से हम गप करबौ, ओकरा किछु नहीं कहबौ, तोरा से गप करबौ। समय बेरा बहुत खराब छै, हटू। समय बेरा खराब छै, जर जनानीके तऽ गाम घरमे इएह टा छै। धिया पुता जहाँ ने कनि नजर सब नमहर भेल अच्छा। आ कि ओकरा बियाह कऽ के भेज आ दियौ। मर्द के जे चाय दोकान पर उपराग पड़ै छै, हाँ। लोग किछु कहि देलक तऽ केना आबै छै साँढ़ जकाँ उमकैत नहि घरे? नहि, तऽ मर्द तऽ अपन मौगिए मेहर के अपन कहबै छै दिमाग ने। से ओकर मुँह चुप कऽ दै छै। हाँ। लेकिन मौगी के एकेटा छै, फलनमा के पुतोहु एना कहलक, फलनमा के सास एना बजै छलै, फलनमा के भौजी एना अच्छा बजै रहऽ छलै। दिअ, अहाँके जे मनमे अबैया से जे करू। मनमे अबैया से करू। छौड़ा दुपहरियामे ओकर अङ्गनामे नहि रहै छै। मासी, कहाँ जाइ छियै? अहाँ जाइ छलै गोला। हमरा खुश रहू, सोहागवती रहू। छुरछुरियो बौआ साथमे छथि। हँ। की यौ, की हाल चाल छै? ठीक छी ने? ठीक छै। सब आ ठीक छै। अहाँ दुनू गोटाके जे हम प्रेम देखै छी तऽ हम बड्ड खुश होइ छी, बुझलियै? से की कहू। अहाँ जाइ छलै पैसा हमरा दै छै। छलै से दऽ देतियै हमरा। तऽ कनि अभी नहि भेलै हन, बुझलियै? खाली हेतै लै तऽ के दऽ छौ देब। जानै छै, दै के छौ नहि जानै छै। केहन बात कहै छियै से पहिले कहू। हम अहाँके केहन भाषा कहलियै? अहाँ हमरा केना कऽ कहै छियै लै के? अभी अच्छा, हम जरूरी जानै छै छियै ने दै के चाची, अच्छा। हमरो घरमे अहाँ गार्जियन, हमरो खोजे है ने पाइ कौड़ी, ओकरो दै के है ने। अरे, तऽ अभी नहि छै तऽ कतऽ से दिअ से पहिले कहू। हेतै कोनो राखि ले, बुरा लेने छी आ कहियो कते के दिन से भऽ पहिले गेलै कहू अपने ने। कहियो तऽ दू कते साल से ऊपर भऽ आ दै नहि गेलै छै मांगैया पैसा। तऽ नहि दै छी। देखियौ बौआ, अपने 2 मने साल कखन से देबै? 2 साल से ऊपर भऽ गेलै, हम मानै छी अहाँके, लेकिन देखलियै बौआ बीमार पड़ि गेलै, आँय? बीमार से नहि ने बुझतै, बीमार पड़ै किछु पड़ै, ओ अहाँ देनार सब केना? जा तऽ समाजमे रहि कऽ दुख सुख जे नहि बुझबै तऽ केना होतै से पहिले कहू। अहाँ जे हमर लेने रहियै तऽ एके दिनमे दऽ देने रहियै, से पहिले कहू, कते एक दिनमे महीना के बाद देलियै? दऽ देली कि आब तऽ अहाँके महीनो महीनो जाइ छी मांगे लए, सेहो नहि दै छी अहाँ। तऽ हमरा पास मजबूरी छै तऽ ककरो हमर शौक सास छै एते ककरो गारि पाइ पूरा बात करा हमरा के कुछ लेबै? कही के नहि, हम कहाँ से ला के दियौ अपन दऽ सास देब। के? जहिना हमरा सास से चोरा कऽ देने छी तेनाहिते अहूँके दऽ आयब अङ्गना कऽ। अभी नहि भेलै हन तऽ देहमे के चमड़ा खींच हिनको लेबै तऽ ने, चोरा के तैयो हम नहि देने देलहुँ। छलियै कि नहि? तऽ हिनको नहि, अभी हमरा हम लग कहै बजलै नहि किछु पाइ, हम तभी देने हम छी। कहलियै कि हिनका ने पैसा छै बाकी चाची। तऽ से कथी लए कहलियै? कोनो लऽ कऽ बहुत दिन फोन केने रही तऽ कहली ने जे कनिया देब लऽ कऽ पैसा। कहिया देबै? जरूरी है हमरो घर में काम धंधा है, मन अभी- आवे वाला है। सुनू, अभी 2 महीना के बाद दे पैसा, अभी हमरा 2 महीना पास के नहि बाद छै, देबै। बुझलियै? तहन कहियो अङ्गना कऽ कहबै दऽ नहि। आयब। कहियो मांगो तब हम देम अहाँके? कहियो नहि देम अहाँके। ई बहाना मारै छै। देखियौ, बीमारी ई आती अहाँके है। मुँह एगो देने यऽ भगवान बोले वाला। हमरा पास मजबूरी भेलै, ताहि दुआरे हम अहाँके नहि देली लऽ कऽ। नहीं दे। आब एहन एहन मजबूरी बात एक दिन मानै होय, 2 दिन छियै। होय, 2 से महीना, एक कहू महीना होय कि पहिले। कथी होय? सब दिन मुँह उठा के चलि आबै छै मांगे ला। आब लेबै मुँहे अहाँके आब? तऽ मुँह लोक जाइ है, मुँहे उठा के कथी उठा के जाइ छै मांगे ला? आब मांगे ला अहाँ चलै दऽ देब। छियै, किया हम देब जबरदस्ती ककरो से करै लै ला? छियै, से किया हम कहू देब ने। ककरो से लै? आँय? आ लेबै तऽ तुरन्ते दऽ देब। बौआ के अहाँके दवाई नियम करै छै, छियै, बचा ताहि के दुआरे रखले नहि रहै। देली पैसा। एते पैसा हमरा बेटा के बीमारी में लागि गेल रहै, नहि केना देब। रखब सब दिन अहाँके से? घरमे बीमारिये रहै। से पहिले आ सब दुखे दिन किया रहै। बीमारी रहतै? एना शब्द भाषा नहि बाजल करू, बुझलियै? तऽ अहाँ बोलबे करै छी ओहन बोली तऽ हम की करू? केहन बोली बजै छियै से कहू ने। लैके खाली अच्छा जानै छै, दै के अच्छे नहि अच्छा जानै जानै छै। छै, दै के अच्छा। अहाँ सब लै छियै तऽ तुरते लोक के लौटा दै तुरन्ते छियै, हमसब दऽ दै बुझलियै ने? छी। किया नहि देबै? तखन 75 बेर जाइए दरवाजा पर घंटी डोलबै लए, तैयो नहि दैत के रहै जाइ छियै। घंटी अखन दऽ बड़का मुँह केकरा भऽ के जाइ गेल। छै मांगे ला? बुझलियै के ने? मौगी बोलतै कि हम पैसा नहि जानै छै, दे जानै छै। ओ ककरो से लऽ नहि जाइ छै। नहि, दै अहाँके छियै। बड़का अहाँ सब छियै राजा महाराजा, दोसर भीख मंगा बिलटौआ छै, बुझलियै ने? अहीं सब थरिया एना बतिया एना करबै लगलियै तऽ के तऽ खाय देत अहाँके लगै छी। पैसा? बुझ कऽ खा लिअ। एना करबै तऽ के देत अहाँके पाइ? सब लेतै, ककरो खा कऽ बुरा लेने छियै। अहीं खा सब कऽ के बुरा लऽ कऽ रहतै से नहि देतै लऽ कऽ, बुझलियै? हँ, बुरेबे करबे करबै की? बुरेबे करबै। अहाँ कहने बुरा देबै? हम सब नहि ककरो खा कऽ बुरेलियै। अहाँ नन्दा छै कि बस सब लड़ेला बुझलियै। शुरू हो जाइ छै, नहि, पैसा नहि करी अहाँ दै छै। कहने शुरू भऽ जाइ छै। बाप रे, अच्छा, बाप पाइए रे, मारि के खराब देखलहुँ। लगे। बाप रे, पाइए बड वाली पाइ देखलहुँ। भऽ गेला जेना तेना कहियो। ई की करै छी? पागल भऽ गेलियै हम तू? जब तक तू हमर प्यार एक्सेप्ट नहीं करबही ना, आइ देखी कम से कम साथ जी नहीं सकै छियै तऽ साथ मरि तऽ सकै छियै ने। एते दिन से तोरा पीछा करै छियौ, लेकिन तू हमरा आइ तक I love you नहीं बजलही, लेकिन हमहूँ जिद्दी आशिक छियै, जिद्दी आशिक। देखी, प्यार दिल से कयल जाइ छै, जबरदस्ती केकरो मुँह से I love you नहि बोलायल जाइ छै, समझ गेली? पागल हो गेलियन तू? हाँ, हम पागल भऽ गेलियै हन, हम पागल भऽ गेलियै हन सिर्फ तोरा लिए, तोरा प्यार में। अगर तू आइ हमर प्यार के एक्सेप्ट नहीं करबही तऽ दुनू साथे मरि जेबै। ताहि दुआरे मटिया तेल हम छिड़क देलियै, देखी, नहीं तो I love you बोल दही, I love you बोल दही। अगर I love you तू नहीं बोलबही तऽ दुनू देखी आगि लगा लेब। I love you. आब हमरा दिलके सुकून भेटलो, आब हमरा दिलके सुकून भेटलो। सचमे, सचमे तू हमरा से प्यार करै छी ने? सचमे तू हमरा से प्यार करै छी ने? हम तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छो, एक पल भी नहीं। पता हो, जब भी तू पढ़े ला जाइ छी तो तोरा सिर्फ देखे ला, तोहर चेहरा देखे ला हम यहाँ पर बेचैनी से इंतजार करते रहै छियो जे कखनी तू रास्ता से गुजरबी, हम तोरा देखबो। हम सिर्फ तोरा पावे ला चाहै छियो। तू हमर प्यार के एक्सेप्ट कऽ लेला बुझी, आइ हम बहुत खुश छी, बहुत खुश छी, बहुत खुश छी। ठीक छै, आब जाइ छी। ठीक। कभी नहीं हम तोरा प्यार के एक्सेप्ट कर सकै छी।